चलवा। हाँ गुरुजी। चलो आज पैसा वसूल करके अबे ओतऽ से छोड़बे नहीं ना, अभी पैसा वसूल कर लेबे यहाँ। हाँ बिल्कुल लेबे के छै आइ। चलू। ई कथी के पोस्टर लगल छोड़े गेट में रही? ई तऽ मीडिया मिथिला वीडियोग्राफी फोटोग्राफी के अथी है। टेंशन पोस्टर नहीं छै। लियो, एक बार तोर बियाह में एते से वीडियोग्राफी फेंक कर। हाँ, एतै चलो, चलो, चलो हाँ। जल्दी आबो, जल्दी आबो, पैसा लेबे के है। हाँ चलू। चलो चलो आज जेना भी पैसा लेबे के छै। लेबे के छै। हाँ। रखलिए कौआ सब इमहर उमहर। हाँ मालकिनी। हाँ। कहियो जे ई काम तऽ बंद छै अखनी। हाँ। आ कनी पाइ के बहुत जरूरी छै। ए माथे पर ठार छी हमर, एमे ठार हो ने ना। ठंडा में हो ना। कहियो जे कनी पाइ के बहुत जरूरी छै, घर में हमर धिया पुता के तबियत खराब छै, जेबे कनी डॉक्टर के लेके लेगे तऽ बहुत पैसा के काम छै, दियौ ना कनी पाइ। आज आज काल से जे काम नहीं करिए ले से दुआरे आज काम पे नहीं एलियो, घर में बहुत प्रॉब्लम छै, पैसा दियौ हमरा। ए, चलू के काज बियाह वाला पैसा जे बाकी है से। एकरो बियाह लगल जे कल। तो आइए लेबी पैसा। हाँ आइए हमहूँ लेबै। एकरा काज भऽ गेलै, तोरा कोन एकर काज अगुआ पैसा? वाला आबे है। अगुआ वाला आबे के छै तऽ ओ ओकरा बियाह नहीं भेल छी? नहि। अच्छा ओहो तऽ ठीके छै। सुन ना, पैसा कौड़ी तऽ हम काले हिसाब कऽ के आ छोटकी मौगी के दऽ देलियै, कहलियै कि जे बुढ़बकला लऽतै तऽ बिहान तऽ छुट्टिए में रहतै, बेचारा के दऽ दियै, एहि बाल बच्चा के तबियत खराब छी, हाट बाजार से सामान लाबऽ के हाँ छै। कते नीक छै। सुन अहाँ ना, मौगी, हाँ। 400 रुपैआ बेसी कऽ के दऽ देलियै ओ। आर बेसी के ने? हाँ। ओ कल वाला दे हमरा एहन आदमी दुनिया में भेटतौ? ना, ना। मुश्किल छौ। चल लऽ लिअ की। छोटकी भौजी छै ना। हाँ हमरा कनि चौक पर काज छै, कमजोरी होइया ने, जाइ छी एगो सुइया लऽ लै छी। ठीक छै, जाउ तऽ हम छोटकी भौजी से ठीक ले छै, लै जा छी। बाबू ने हमर, जा जा, पैसा दै छी ने, कहै छी की दोनी। छोटकी भौजी यौ, कहियो या अथी बैठू बैठू ना। के अहाँके ओतऽ देवर निमल यौ बड़की भौजी। चल तू बैसा, हम बात कर लै छी। हाँ हाँ करू ना, करू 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 कनी। कहलो भौजी। हाँ। अरे पैसा दियौ। पैसा दियौ? पैसा तऽ सब जोड़ मोड़ के हम अपना बड़की दियादनी के दऽ देलियै। आई ओकरा देलियै? हाँ हुनकरे तऽ देलियै रहै। ए उ तऽ कहलियै तोरा बात भेलै, तोरा देलियौ, तू अखनी कहै छी ओकरा दे देलियौ। हमर ना हमर बौआ के बहुत तबियत खराब छै। हाँ हमे मिजाज एने सनकल छै, भाई मजाक मत करियो, जे पैसा जे देलो भौजी तोरा हमर माथा नहि सनकायल करू, हम टोटल पैसा हम अपना दियादनी के एकरो दऽ कल देलियै। अगुआ आवे वाला छै, एकरो पैसा देबे के छै, हमरा लगे पैसा मांगे छै आ हमर बौआ के तबियत खराब छै, माथा मत सनकाओ, जल्दी पाइ दियो जे भौजी देलो बेसी पैसा लबर दियो। लबर कहै छी ने, नहि करै लए एक बेर समझाबै छी, समझल करू। टोटल पैसा हिसाब किताब कऽ के हम अपना बड़की दियादनी के हाथ के दऽ देलियै हन। चलू, आइ आ कहलियै कतऽ अयतै फँसि गेलियै हम बुढ़बा सब? तऽ दऽ हाँ, देबै। पता नहीं समझ ई कहै छै ओकरा दे देलियो, ओ कहै छै एकरा दे देलियो। हाँ, यार। आ बीच में तऽ हम दुनू लटक गेलियो। लटकि गेलहुँ। हाँ मजाक बहुत भऽ गेलै, हम बुझै छी अहाँ मजाक करै छी, दियौ ने पैसा जल्दी दे दियौ ने। रे बंगक पता आ तू हमर देखियौ। नाम दोस्त की दियर छी जे तोरा संगे हम मजाक करियो? नहि आदत छै ने इनका मजाक के, कनी नीक से कहियौ ने। हाँ, नीक से तऽ कहै छी। हाँ, हाँ। दियौ दियौ पैसा दियौ जल्दी। है कह देलियै हन। बाप रे बाप, की भेलै? की भेलै? समझाबै छियनि तऽ की भेलै बौआ, की भेलौ? देखियौ ने काका, ओतऽ बैसू, काका के बैसे दियौ तऽ। काका बैसू। बैसू बैसू बैसू। कहलियै जे अहाँके तऽ घरमे हम काज करै छी कते दिन, अहाँके तऽ ठाठ से जते घर बनलै सब हम बनेलियै। हाँ, हाँ। हमरे नाम बुड़बक लाल मिस्त्री, ई हमर चेलुआ छै। आ आज हम काममे ताहि दुआरे नहि एलियै, हमर बौआके बहुत तबियत खराब छौ। हाँ ओकरा ले जे पड़तै डॉक्टर लगे, आ एकरा कल अगुआ आबै वाला है, एकरो पैसा देबे पड़तै। ओ तऽ रास्तामे भेट भेलै भौजी, ओकरा बोले पैसा दियौ तऽ बोले बोले एकरा के दे दै छियै, आब एकरा लग पैसा मांगे छै, कहै छै बोले ओकरा दे दे, कहू तऽ एना हेतै? हाँ? पैसा नहि देलको की? ना आ भौजी एकरा पैसा दे देलौ, आ एक्स्ट्रा दियौ कहलौ कि 400 रुपया एक्स्ट्रा देलौ जे ऑटो ले लिए, आ बता रखनी कहै छै बोले पाइ नहि की देलौ। कहलकै? कहलियै 400 टका एक्स्ट्रा देलौ छौ तोरा। ओ धोचे एहन बात हमरा बारे में क्या कहलकै? की कह- हाँ। हाँ? एगो रुपैया नहि देलकै, धोचे के तऽ मुड़ी पकड़ के मचारि देबै, एते तऽ टघरा देबै हम। आँ? अरे एगो बाप रे रुपैया बाप। नहि हम जानै छी की सब रुपैया हमर से भेजलक हन, हम लऽ कऽ ओहि मटकी खा खा कऽ चौरस भेल छै, ओकर से जे खुआ मलिदा खिबै छै आ रुपैया भेजै छै तऽ खा खा कऽ चौरस भेल जाइ छै घरमे, ऊपर से अरे। पदमैना बढ़ल जाइ नहि छै। गंभीर बुझाइ आँ? समस्या। अच्छा, एगो अच्छा। रुपैया नहि हम हमरा अहाँ देलक। चुप चुप चुप, ठीक की चुप चुप चुप? मन बढ़ा के रखने छथिन हम अगिया के घर में, खिया पिया के पहलवान बना बना। पाइ जहिया से हम आएलो पाइ तहिया से नहि झूठा ओकरा मूठा मोबाइल हमरा लेके चलि जेबो हरदम हम आज। हाँ, चल। देखियौ। मोबाइल लै छथिन। अच्छा तऽ बौआ सुन, हमरा वृद्धा पेंशन आ मिलल बुढ़वा छै। मुसा से ले रुपैआ सबटा। जा। हमरा वृद्धा पेंशन मिलल छै आ किछु पैसा हमरा पास अभी छै, तोरा हम दऽ दै छियौ, फेर फेर मिलतै तऽ फेरो दऽ देबौ, ठीक छै? तऽ ई बात देखियौ, ई दुनू मुगी पर हमर भरोसा नहि रहलो काका, भरोसा अहीं पर छियै। हाँ ठीक छै। अहाँ जेना हेतै हमरा पाइ दे दिअ आ तभी हम काम करबा। हाँ, पूरा ठीक- क्लियर ठीक। हेतै ओकरे बाद हम हाँ काम तऽ अभी करबै। अभी लऽ ले किछु पैसा आ किछु पैसा फेर आरो बाद में दऽ देबौ, ठीक छै? कते दऽ दियौ? अभी राखि ले, अभी 1000 रुपया अभी देलू, अभी और बाद में। ठीक छै, चलो तऽ चलिए, मैं एडजस्ट कर लै छी दोनों। हाँ तऽ नहि तऽ आब दोसर बार पैसा देबै तबे हमसब काज करबै। हाँ, कहि देलियै, नहि हाँ, तऽ एकर ठीक। बाद नहि अयबो हमरो। ठीक छै। पानो खा लेलियै, ताहि दुआरे बजैमे कनि दिक्कत होइ छै। तऽ ठीक छै काका, जाइ छियौ तब। हाँ, चल, आब देखल जेतै की हेतै। बताब, ई छौड़ा जे पाइ पठबियै तऽ दुनू मौगीके दैया, आ दुनू मौगी तहिया तहिया के रखैया, ओकरा सूद दैया, ओकरा सूद दैया। हम देबै मिस्त्रीके पैसा, जब तक बौआ हमरा हाथमे पैसा नहि देबै ताबे घर नहि बनतौ। तूहू बेटा छै तऽ हमहूँ बाप छियौ, से बुझ रखिहे, ई घर नहि बनऽवला छौ। आब हम मिस्त्री एतै तऽ कहबै तू काज छोड़ि दे, आ जब तक ओ पैसा नहि देत हमरा तऽ एहि घरमे हम हाथ लगाबऽवला नहि छियै।